छोट रोड़ी गड़ैये यौ बाबा हमरा चललो न जाइए, चललो न जाइए दानी। बोल बम बोल बम कालू बोल बम, हे बंठा तोरो बोल बम। बोल बम बोल बम बोल बम बोल बम। हाँ तऽ ढोलवा पूरा तैयारी भऽ गेलो तोहर? हाँ भऽ गेलो हमर पूरा तैयारी। हम तोरे सब जगह बसिया रोटी थोड़े ने खेने छी रौ। आरो तू एना किया बाजि रहल छे? जेना लगैया तू अगले साल से बोलबम जाय के तैयारी में जुटल छे। हाँ यार, ये हमर पहिल बेर बोलबम जाय के तैयारी छियो। हाँ तऽ हम सब कोन पहिले गेलहुँ हैं, हमरो दुनू के तऽ पहिल के तैयारी है। हे रौ, तोरा सबके की बुझाइ छौ जे अपना सबके मम्मी पापा किन्नो जाय देतौ? इम्पॉसिबल छियो। ओतऽ अपना सबके मम्मी पापा संगे संग जाइ छौ तै लेल, नहि तऽ नहिये जाय देतौ भाई। हाँ ठीके बात छै की बंठा, ओतऽ मेला में की सब लेबही रौ? अरे गधा, पहले सब कियो बाबा के प्रांगण में तऽ चले चले, ओतऽ तऽ रंग बिरंग के चीज सब भेटतौ, फेर देखल जेतै। हाँ वएह तऽ, ई ढोलुआ तऽ खाली अनसोहाँते वाला बात सब करैत रहैया। देखी भाई, एतऽ सबसँ पहिले नीक जकाँ भरपूर सामान सबके व्यवस्था कऽ ले जो, किएक तऽ आब समय सेहो जे छै निकलल जा रहल छौ, ऊपरसँ पहिल सोमवारी सेहो छै। ओना अपना सब बड़का बाबा धाम जा रहल छियै कि छोटका बाबा धाम? छोटका बाबा धाम यानी कि जयनगर। हाँ ओतहिए अपना सब कियो जे छै नीकसँ गंगा जी में स्नान करबै आ मेला गोला सेहो जे छै घूमि लेबै। ओहिके बाद ओतऽसँ जल भरि कऽ कपिलेश्वर स्थान में जल चढ़ेबै। अच्छा ठीक छै, फेर तऽ डीजे सेहो जेतै ने रौ, आ ओहिमे गाना सेहो बजैत जेतै, जय महाकाल जय महाकाल। हाँ रे, डीजे सेहो जेतै आ मजा सेहो एतै। अच्छा ई बतबै, ई मजा की होइ छै रौ बंटा? मजा वाला जे बात अभी तू यूज केला है, ई की होइ छै? सावन में ई सब नहीं बजै जाइ छौ। सावन में जेना लहसुन प्याज प्रतिबंध छै ने, वएह तरह से मजा नहीं कही बौआ। अरे यार तू कथी पेची चलबे लगले रो? मजा माने मोन लगनै और की, वएह तऽ कहि रहल छै ने ई बंठा। तू सब एते माने मतलब नहीं लगबे जाही, कहि दै छौ हम। हाँ रो ढोलुआ, तूहो बुद्धिमान भऽ गेलै नै? चले बस, आब बेसी बातचीत नहीं। हाँ कालू भाई, हम आ बंठा आबै छियौ तैयार भऽ कऽ मम्मी पापा के संगे, ताहिके बाद एतऽसँ सब केओ विदा भऽ जायब। हाँ रे यार, सही बात छौ, आब समय सेहो निकलल जा रहल छौ। हाँ ठीक छै, तू सब तैयार भऽ कऽ अपन अपन मम्मी पापा के साथ जे छै एतहिए आबै जाइ जो, फेर हमहूँ जे छै अपना मम्मी पापा के साथ एतऽसँ विदा भऽ जायब। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। नमस्कार मिथिलावासी, हम अपने सबके बता दी जे अहाँ सबके मनोरंजन प्लेटफॉर्म मैथिली यूथ पर जे छै किछु दिनसँ वीडियो सब जे छै नहि अपलोड भऽ रहल छल। ओकर कारण जे छै हमरा सबके बड़का भैया गुड्डू जी के तबियत जे छै बहुते दिनसँ खराब छल, ताहि लेल जे छै अहाँ सबके वीडियो जे छै एते लेटसँ देखऽके मिलल। ताहिके लेल हम पूरा मैथिली यूथक टीमके तरफसँ अपने सबसँ क्षमा चाहि रहल छी जे कंटिन्यू जे छै अहाँ सबके बीच हम किछु दिन नहि रहि पेलहुँ। और एकटा बात और अछि जे हमरा किछु सपोर्टके जरूरत अछि, सपोर्ट हमरा किछु सहयोग राशिसँ नहि चाही, सिर्फ हमर चैनलके अपने सब सब्सक्राइब कऽ लिअ यूट्यूब चैनलके, नहि तऽ अपने सबके चैनल नहि पता अछि तऽ मैथिली यूथ जे छै यूट्यूब पर सर्च कऽ लेब, एहिके बाद ओकरा सब्सक्राइब कऽ लेब। ताहिके बाद अपने सब जे छै फेसबुक पर मैथिली यूथ ऑफिशियल पेज के जे छै अवश्य लाइक कऽ लेब। और ई जे छै सावन के वीडियो जे छै एक महीना पहिले से तैयारी में छल, मुदा विशेष तबियत जे छै खराब भेला के कारण ई वीडियो जे छै लास्टो लास्ट तक जे छै सावन के वीडियो जे छै अपने सबके देखे के मिलल। तऽ चली, हर हर महादेव, जय मिथिला, जय मैथिली।